पैसा आ ओही छोड़ाके पेड़ा ताकि के बैठल छै से कहाँ आबै छै। काकी गे। या एलै। हँ। हे ले, पैसा देने रही ना? हँ। ले, सब सामान आनि देलियै। लाबि देलही बुआ रौ? हँ। ए, बैठ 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 रौ। कहने छलियै मेकअपके सामान सब, सेहो सब लाबि ओहि देलियै। छौ भीतर मे, देखी ने। अच्छा अच्छा, हम देख लै छियै रौ। आ बेटिए टा के लागि दै छी पैसा किनै लए सामान, आ बेटा के कहाँ दै छी कुछो? रौ बौआ, नहि बुझै छियै, बेटी तऽ पर घरके बासन छियै ने। अखनी ने हमरा लग छै आ बियाह दान करि देबै तऽ चलि जेतै, तऽ हमर से तऽ लै लए नहि एतै। आ बेटा तऽ सब दिन रहतै हमरे लग, धन सम्पत्ति सब किछु ओकरे छियै। तऽ ओही दुआरे बौआ रौ, बेटीके बेसी माया करै छियै आ बेटाके कम। गेले देखी सब सामान सब नहि? हँ हँ, सब कुछ हो देखलियै। ले, तऽ हम जाइ छियौ घर। तऽ ले ले। हँ, हम जे कहने छलियै, हँ, हमरे पसन्द जोगर छौड़ा बुझै छै कि ओ अपन भनसियाके कीनै छै ने, तही दुआरे छौड़ा बुझै छै। हँ, ए हमर बेटी जे खुश हेतै एहिमे हे आ छजबो करतै बड़, जे कथी लए, हमर बेटी गोर छै ने, तऽ बड्ड बढ़िआँ लागल छै छौड़ा। मैया। हँ। कीन देली? हँ गे दैया, देखी कते नीक लागि देलियौ। छौ ने, तोरा पसन्द पड़ै छौ ने गै? हँ। देखी। बहुते मैया, बाप हँ। रे। देखी। हमरा ई करिया कलर बड़ नीक लागै आ छै। हे, हम जे तू तऽ एहन किनबो नहि करतियौ। हम बुझै छियै, तू नहि छौ नटंकी वाला भैया? हँ। ओकरे देने छलियौ। देखी केहन चीज ए लागि जाइ हे छौ। नौटंकी भैया के पैसा देने छलै मैया? हँ, ओकरे देने छलियै पैसा। मन पड़लो ने दे गै? एकदम मन पड़लो। हम कहने छलहुँ मेकअप के सामान और सब गेने छै। चिंता नहि लेने, सब कुछ लए मंगवा देने छी हम। देखी ने केहन। मैया। हँ मैया, ई ककर ला आनने छी? है, कहाँ कुछो छै। ए नहि, हमरा तऽ आइ खेने छै। एकटा नौआ छै लाबि देने घघरा, कथी छै? हम काल्हि कहली मैया तेल किनै लए छै, तेल लै छै, पैसा दे, तऽ नहि, पैसा नहि छै बहुरिया, अखन 10 दिन के बाद पैसा उठतै तब देबो। अखन कतऽसँ पैसा चलि एलै? है, पैसा पैसा छलै ओहि छौड़ाके। कहलियै बुआ रौ, लाबि दियै से छौड़ी हमरा बड़ तंग नहि करैया। कथी लोक कथी तोरा फोकटे मे आनि देतौ? है, तऽ देबै पछाड़ी पैसा, अखनी नहि छलै पैसा। आइ कोला के पैसा से बिना सामान दै छै? है, तऽ ओकरा देबै पैसा, हम कहूँ नहि देबै। कहलियै बुआ रौ, तोरो तऽ बहिने छियौ, से हमरा बड़ तंग करैया, से कनि लाबि दियै एकटा घघरा कहै छै से घघरा। हँ, बुझै इएह छियै। इएह इएह टा तऽ छै, आओर कहाँ छै कुछो? देख ना भौजी, करन छौ, नीक छौ। तऽ नीक छौ ने, पिन्हल नहि छौ, नीक छौ, नीक छौ ई। देखी लड़का तऽ कहाँ छै कुछो? देखी, इएह टा छै, इएह इएह दूटा छै, आओर कथी? इएह तऽ भेल। कुछो 10 छै? 10 हजार मे बात करै छी तू हमर से? हगै, एहन बात नहि। 10 हजार मे भेल। जाना ले हम- दैया, ले। हम जा पहिने छौड़िए ने छलियै, जो ना घोसार घोसार के राखे आ एकटा से। रुक ना, आबै दे ना ओकरा। ओकरा तऽ हम कहने बिना तऽ नहि छोड़बो। है, तऽ कथी लागि गेली हन जे तू कहि देब? जा जा जा, कहि दिअ कथी करि लै छै छौड़ा हमरा। कथी कर ले छै से तू अपने जानि जेबी कथी कर ले छै। तोहर बातमे हम पड़ब तऽ झगड़ा भऽ जाइ छी हम छी। तऽ जो ना, तऽ अपन बेटी ला सब चीज कीन के आनि देतै। केहन जना एकरा बेटिए टा छै आ बेटा जना दोसर के छियै तेहिना। रुक ना, आबै दे ना, हम तऽ कहने बिना छोड़बे ना। हम जाइ छी अखन तक कैला गुड़िया के बड़ एकदम से मन सन सन करे है। घूमते फिरते दिमाग खराब भऽ जाइत रहैया। ओ पार्टनर लगल छलियै, नहि भेटलै ग। ए मर भैया, कतऽ गेल छलऽ ग? तोरे घर गेल छलियौ। हमरा घर? हाँ। हमरा घर कथी करऽ गेल छलऽ ग? तोर मैया देने रहो हमरा सामान के लिए पैसा के। ए मैया पैसा देने छलै सामान किनले? कथी हाँ, ओ सामान? छोरी नहि छौ? लक्ष्मी। हाँ। हाँ। ओकरे लागी देने छलै की सामान किनै ले। ए तऽ कथी कथी सामान आनि देलक भैया? मतलब जमा 12 हजार देने छलै की काकी। 12 हजार? हाँ, तऽ 6 हजार के लहंगा आनि देलियौ। आ, की कहै छै से 3 हजार के एकटा घघरा और जतेक पैसा उड़ा ने, 3035 से ओकर मेकअप के सामान कीन देलियै। ए मेकअप के सामान कीन देलक। ओकरा ले 12-12 हजार के कपड़ा कीन देते हैं आ हम देख तऽ एकटा शर्ट पिन्हने छी, ई फटलहा जींस पिन्हने छियै, 5 साल से इएह पिन्है छी। हमरा ले एकटा गंजियो ने हैं। आ छोड़ी के 12-12 हजार रुपया देलकै। से हमरा कथी कहै छी? तू जो ने अपन मैया के के 12-12 हजार के कपड़ा हैं ई आ हमरा किछो ने। बेटिए के देतै, बेटिए के। मैया रे, आब दे। ई बुढ़िया गेल छै एखन कतऽ? कथी मैया के मैया के करने फिरै छी? कथी करै छै? ओहि छौड़ी के 12-12 हजार के कपड़ा देलकै कीन के। हम ओ देखलियै अपन आँखि से तऽ निकालैत 12 हजार के नहि छलै, 20 हजार के छलै। ओतबे से ओतेक सामान 12 हजार के हेतै? अहाँ लग किछो ने नहि एलै गा? हम पैसा मांगली काल्हि के 500 से, हमरा कथी के छै से अखनो एको टका नहि छै तोरा एक हफ्ता के बाद देबो आ देखै छियै आइए देखै छियै बेटी के 20-20 हजार के 10-10 हजार के सामान कीन के आनि ए देतै। उ काल्हे चलि जेतै तऽ ओकरा 12-12 हजार के आ हम भरि दिन काम करू मरि मरि के ई एकटा शर्ट पिन्हने छियै आँय ई फटलाहा जींस 5 साल से तिहार पिन्हैत आबै छियै आँय तू एहन बेटा भए के तोरा नहि दै छौ और हम पुतोह भए के और हमरा देतै आँय? इहो देखी तऽ 2 साल भए गेलै साड़ी के आँय से अपन मदर के कुछो नहि कहि सकै छियै बहिने टा के देताव आ बदल वो बुढ़िया के हफ्ता माथा जाइ छियै तऽ कथी हफ्ता हफ्ता हटिया जाइ छौ तऽ टिकली तऽ ठोरंगा रे तऽ खाय वाला रे अनंग रे अनंग रे सब चीज कीन के आनि तोरा वएह बेटी वएह नहि नौटंकी भैया छलै ने भेटलक हन हाँ। तऽ कहै जे कथी बौआ जै बेर हम जाइ छियौ ने अपन कनिया लए कपड़ा किनै लए तऽ एहि बेर तोहर माँ 5-5 हजार रुपया दै छौ से दैया के लक्ष्मी के सामान कीन के लेने आबियै। गै मैया आँय? गै मैया हाँ। ओहन चंडल भी बुढ़िया छै छी। देखी अखन के ने हिसाब हाथ लगबऽ लगलै मैया गे। बोला ना। आँय, ओहे तऽ गेलै बुढ़िया। बसल। अरे मैया। हँ, के आके बम कहै छै के कहै छै? की कहै छै कहिया पहिले जाय चिचियाइ छै। चिचियाबै नहि। कथी भेलो आई? कथी भेलै अरे तू बजबे ने कर कथी भेलै तू बजबे ने हरो कर। हरो एना के लाबै छोड़ी के हुर पेटै छी। कथी हुर पटै छियौ? तऽ कथी भेल तोरा? कथी नहि भेलै ऐ। ए जना कुछो हेबे ने करले तेहन अंटाइ से कथी भेल? हाँ हमरा तऽ किछो नहि बुझै छियै। हँ तऽ कथी भेल? अरे 5 साल से ई शर्ट आ ई पेंट फटलाहा पिन्है छियै आँय से हमरा लेल एकटा गंजियो ने। मामो तो ना लागै छै। आ ओहि छोड़ी ले 12-12 हजार के कपड़ा। अबे चुप माँ मत लगा तू ही पोस पाल के इतना के लिए। तब थोड़ी के पोस आ तोर से आबे तो माँ मते न कर बिना मामते से एते टा के लिए। अच्छा मामत लागती ने तऽ कथी कहै छै 5-5 साल से बेटा के हम अथी जकाँ बनेने छी। कथी बनैने छियै? ऐ दोसरो के धिया पुता छै ने रंग बिरंग के पिन्है छै रंग बिरंग के आ हमरा आँय अरे तोरा ई बड़ भेजा छौ। बड़ अरे बेजा जूता नहि छै। कीन देलियौ शर्ट ऐ, कीन ई देलियौ फाटि गेलै देखी। पैंट कीन देखी देलियौ। फाटि गेल छै। काम करके अपने से लेबे नहीं सकै छी तऽ। अरे तू तू ने ऐ ई हिसाब फाट करे वाली छोड़ी तू आँय। हाँ तो ठीके तऽ कहलको। ठीके आब कहै कनिये छै। टा के छी तू आब दू टांग से चारि टांग कर देलियौ कनी दिन में छह टांग हेबी हैं तऽ आब तू अपना से करबी कि सब दिना हम ही कर दैत हाँ रहियै? या तोर बेटी कथी ओना बैठले खेता कि वो करतो अपन से कमाई तो अपन से पढ़तो। ए तऽ छौरी लोग कतऽ जेतै कमबै ला तू बाप के घर में बियाह कमा कर दै देबी छही। कि जवान भेल तऽ बियाह कर देबी कि राखने रहबी घर में? अखन के बियाह करे वाला बात छै ई बच्चा के हमर नहीं अखनी कोन बाप उमेर रे भेल छै? बच्चा छी आँय? दूध पिया एकरा बच्चा। अखनी कोन उमेर भेल अखनी खेलै खेलै के अरे! तोरा हाँ। घर से बियाह कर कथी कहै छै बूढ़ हड्डी तऽ बैठल जाइ छै बात करे आवे। हड्डी कहाँ ने बैठल गेल छै तू अपना ला सोच ने जे पजरा बैठ गेल छौ। कई पता हम तऽ बियाह करके देखने चाहत छियै। बियाह करके कैला बियाह हम करके। एते रहै छी तऽ तोर सबके कथी होइ छौ? हमरा कुछो नहीं छै बुझली अबे ना। चुप ओहि मौगी से नहि हाँ, लग। आ, एकरा से नहि लग ई नंगटिंगनी छै नंगटिंगनी। भैया तो अंदर रहै छै देख ना। एकरे चढ़ेला में उ बम कहै छौ भूटवा। हाँ। ओकरे चढ़े। आइ टाइम ते फौसरी फोड़ि देलियै ने। नहीं जना एकरा कहबे न करके कह तू ही कह ना तू ही कह ना के अरे कहलको। ओकरा जे 12 हजार कान देलको अगर तीनो सए के नुआ एकरा लाने जुड़लो बा नहीं छलो पाँच। अरे 12 हजार तू हमरा कमा के देने छलही जे हम देलियै। नहीं हैं? देने छियै। नौटंकी भैया अरे। कही डाल के बुझली ना। देने छी ए, बेटा ला क्रिया को खो क्रिया कर छै क्रिया कर। अरे हमरा बेटा एकटा छै हमरा सस्ता छै बेटा हम बेटा के क्रिया झूठ खालियै। कथी बाजै छै झूठ कथी बाजै हमरा से तऽ भैया झूठ हाँ देल के तऽ कथी भए गेलै तऽ? कथी भए गेलै दही ने 50 हजार के किनकी 50 हजार। अरे छोटू सुन एना नहि बमक बुझले एना बहु जे फौसरी फोड़ि देत ओहो नौटंकी वाला छौड़ा झगड़ा लगेलको। हाँ, झगड़ा झगड़ा माय बेटा में। बाप रे झगड़ा केहन एक बर झगड़ा देलिया चारि बर कहि देलको तोरा। दही ने ओहिना दही आ बाजार पर छमक छमक के जेतो आ घर के ऊ नाश झूठ करतौ। बोलते ओकर कथी बहुत झूठ बोलते। हाँ। ऊ नहीं जाने छै। अरे कथी छमक छमक के हमर बेटी कथी केलकै? छमक के ना ना लमके लमके रे। लमके। ले यो कपड़ा ले ले दादा अपने बेटी के सब चीज हम लोग वही लंग रहबे। गल हम लोग खुला कथी रहता छै है, हम लोग गल कथी खुला। छै हम लोग तऽ लोगे ने। तोरा दुनू प्राणी हमरा कला उलू थुथू कथी बनेने दुनू छै। प्राणी कहै छौ? तोर बहू के नौआ कीन के हम नहि दै छी तऽ के कहिया दै दे छै? गै के बियाह दै भेल छै? नुआ छियै कहिया अरे ई दे बियाह मारो झूठ नहि बज रौ एहन हाँ तऽ जमानी में कहिया झूठ नहि देली बज। 5 साल अगाडि आ अखन जतक पिन्है छी ततक हम अपन स्याह कमाला छै तू दै छियै हाँ। कोटी तू दै छियै कोटी। गै कथी देने हो स्याह कमा के? कथी नहि देने छै कथी हम नहि? अपन मदर बाप के हम अपन लहरा जाइ छी तऽ हम अपन साड़ी लेने आबि जाउ से वएह साड़ी पिन्है अगर छी तोर झूठ नहि बजी। तू झूठ नहि बज बुझली झूठ ना। बजेला कतेटा बहादुर हाँ छै। हाँ उ झूठ बोलै सबटा छै। तोहर सन केलहा हमर सन केलहा छियै। बुझली रौ एती सुन तऽ रौ कथी दऽ देलियै हे तू हे बुझिए गेली तऽ एकटा लहंगा आइ कते दिन से कहै छलै गै कथी- मम्मी अरे- मैया अरे हमरो हम एकटा तो नहि भेलो गो। अरे बजौ देबे कि तू की ही टा बजै बज देबो? देबे? बजै आँय? देबो हम कथी? बज हाँ, देबो ओहिना दै कथी, छलै ने बज सब चीज देबो आ कथी। जखन से भागि जेतौ ने तऽ तोरे लैत रहे ई। अबे तोरे नैहरा में तोर कुल खानदान भागतो एहन बात नहीं अरे बज। ओकरा किछो नहि मुँह कही। सम्हारि के बज। बुझलियै? आ तोरे हमर बहिन बहिन भागल। हमर बहिन कथी लए भागतै? हमर बहिन के तऽ बियाह भए गेलै। बियाह भए गेल। ये कही ए छौड़ा, अरे तू हमरा से जमान लगबे, तू हुआ तोर बहू हुआ। त तू ओकरा कथी तो कहै जेहन करनी करबी करबी त तेहन करबे करबो। अबे केहन करनी के लिए? और ऐसा निक त बुढ़बे निक छले। बूढ़े बेल निक छले, जो ने बूढ़ बेल लकर रहिया। देखी ना बाजी चला छै, ना। बाजी छै केहन? बुढ़बा बाली कहाँ? ए, तखन नाना बुढ़बा एकरे ए तखन मतलब तू अखन दोसर बुढ़बा लाके रही ये। छी, उ बुढ़बा के तोरा अथिया बियाह कर। वास्ते ने। अबे तोरे साथ छौ बुढ़बा कि हमर हमर साथ के छी? सा कैला रहते रहते के त हमर सास से नहीं देखै त तू छी। क्या एहन बात बजली गे? आ एकटा के जे छै त कही ना तू। अरे कहै छी त मोर जाओ। कही ना अरे छै। मुंह फोड़ देबो कोन दिन। मुंह फोड़ दे। तू हमरा काला पकड़ै छा, चुप ने। हमरे राज फाट हाँ। हमरे राज राज फाट फाट ई सब गाल अब बजली। हम नहीं सहे पर सकबो, बुझली ना? हाँ। जतेक अत रहबो ततेक तोर माता के झगड़ा एकदम के सहैत रहतो। आ अपन कोई ले नहीं। सब चीज अपने बेटी के दे, अपने करे अपने खोया मोटा खम के पसारे। मोटा तू बिना खिएने में सड़ी नहीं भेल छा। अये जखन के कोनो चीज अरे आनै छै, यानी सुनबे हमर अबे हमरा बात। बात चुप। जखन के कोनो चीज आनै छै, हाँ। छीन के राख, एकोटा नहि देबी। जे चीज आनबी से चीज फाट नहीं देबी तो घर से अपन निकल जाओ, अपन घर से निकल जाओ से बुझ ले। हाँ। अबे गई गई लाज नहीं है छौ बड़ी। लाज अबे कथी तोर के हेतै? सौतीन छियौ हमर बेटी, तू सौतीनिया फाट ए नहीं। बनाबी त बना ले ना। हैं? राज करबे ने पाट बियाह। गई सा राज पाट तोरे रहतो, हमर बेटी के काल बियाह कर देबै। अरे रहते ई त हमर लऽ घर के रहिया। ई त हमर घर छी त हम राज पाट नहीं कर सकै छी, तोहर बेटी करतो बे। तऽ हम कहै छियौ नहीं देबो तोरा राज पाट। ए कहाँ दै छी वएह छोड़ा, झगड़ा। हम कहि देलियौ बहू के हटि ले। कथी नहि हटि तऽ ले? ठीक हम नहि कथी हेतौ हटि ले? हमरा तू से। अपन बुझलिही? तू तो मारि ले, बुझली ना? ए भौजी तू ज्यादा बोली, ओ तो जाओ। नहीं, ए, तू तू लाज ज्यादा नहि बोली, छौ। चुप तू जो। नहि बाज। रे, कथी लए नहि बाजू? वही दिन ला जनमेलियौ, इएह करबै कथी ला। तू करबै छी तू? रो हम जनमेलियौ की जनमेलको? से तू हम जनमेलियौ की अबे जनमेलको? तू- हाय ले हमही जनमेली, हमही जनमेली। हाथ नहीं लगा मैया पर। ए छोरी, तू ओकरा देले ने भीड़ तक। अबे, मैया के हाथ लगे छै, नहीं देखा। मन सन कर जाइ छौ, घर से निकालि देबो दुनू के। ए घर से ले के ककरा निकलै छै के? हाँ। कहे तोहर बाप के छियौ घर गाय हैं? तऽ ककर छै? हमर बाप के छियौ। हमर सिया के छै के तोहर बाप के कथी तोरे ले रहतौ? सिया के तोरे सिया जने छौ हाँ। हैं? अबे- तोरे सिया सिया तऽ पेट भरै ने सकै छौ। नहीं अब ओहिना जियल छी अखन तक हाँ। पेट नहि भरल छै। हमरे बुढ़बा बुढ़िया के कमाई में ए बड ने केना कमा के देलको। कमाई? कथी कमा के लगबै छौ बुढ़बा? कथी ने अगर ओहो ने 50,000 देलियौ गो। कथी? चुप। हैं? तू कमा के नहीं है वाला देली। बात नहीं। के देलको? तोहर देली तऽ अपना अपन ड्रेस अरे हमर छोड़ दे, छोड़ दे ले तू रे के कमा के दै छी भेलौ ना? ए सुन हेलो, बहिन छियौ, अनका से जन्मा के लड़के घर में रख कि तोरे बाप के जन्मला बहिन छियौ। तऽ से तऽ बुझलियै ने गाय, तऽ कनि कनियो लानि देती हमरा, लए एकटा पेंटो आनि देती। हैं? हरौ तऽ एमरी ओकरा लाबि देलियै, तोरो ने लाबि देब तऽ तेना के ने बजऽ पड़तौ। तऽ घोसर के कथी लए लाबि दै छी? सौतिनिया बहिन तऽ तोहर नहि छौ, एके कोख से ने दुनू के जन्मेलियै रौ, एकेटा खून दुनू के देह में ने छौ, एते कला तो कलेजा हाँ, फटै से छौ। देखै छियै हमरा कते मानै छी से हमहूँ देखै छियै ने। हलन छोड़ दे आ रे, बौआ के छोड़ दे। सिक्का में चढ़बै छी, बड़ नीक लगै छौ। बहुते शिकार चढ़ै छी। आँय? ए चलू चलू चलू। हाँ, चलो ना। छोड़ दियौ। तऽ जो ने तऽ जो। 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 आ तू जो। रे के जो बुझली ना? ग हम कतऽ जायब? कहै छै हमरे अंगना हमरे घर आ हमरा के अहूँ काबर तू लाजो नहि छौ। देखी, कथी तोरे हम करै बहिन छी? छियौ। बहिन छियै बुझलियै? तऽ, ए, हमरा दुनू भाय बहिन भेदभाव करै छी, आँय? हाँ। अरे कथी भेदभाव केलियौ छोटू ले तू कह कथी तऽ नहि हमरा। केलियै? एखन के भेदभाव केलियै ग? केना के केलियौ? लोग बेटा ला मरै छै तू बेटी ला मरै छी। अगे बेटा नहि छलै तोहर ओसिया पड़ोसिया हमरा कहै छै तोहर माय कतऽ कतऽ ने कोन मंदिर में गेलो, कोन देवता के पूजा नहि करै छलो। आँय, अखन एखन भेल देखी तऽ देखी ने। अरे तऽ कथी दूजा भाव केने छलै तू ही कह तऽ। हेरो उ छौरी छियै हैं, लोकके देखै छै तऽ आब कहै छै हमरा आबि के जे कह आ नहि जे देबही आ कतहु नीच ऊँच जे करि लेतौ। लोक कोनो कामो करै छै ने, कोइ एहन होइ छै जे वएह सबके खातिर कर आ कोनो नीच ऊँच जे करि देतौ तऽ ई बजै जा छै एकदम शान से। हाँ। से रहतौ ई नाक। नाक। आइ हम तऽ से सोचि के दै छियै, लेकिन तू दुनू प्राणी नहि बुझै नहि, छी। हमरा गाम घर में लोग नहि कहै छै रो 5 साल से एकेटा शर्ट पेंट पिन्है छी, से हमरा कहै छै तऽ हमरा बड़ हरो तऽ वएह बात जे हरो कके के पितिया पितिये के काका छोड़ दे आब जे वएह भेल छोड़ बात दे। जे तू हमरा रसे से कहती जे गई मैया दैया के लाबि देलियै हमरो लाबि दे हमर भनसियो के, तऽ रौ हम अमरुख छियै, हम नहि लाबि ए देतियै। तकर मतलब तोरा कथी आँय? फर्स्ट का चोटी घर तोरा 5 साल से कहिते आयल छौ, तू तऽ कान बात में कुछो ध्यान नहि दै अगर तू तऽ छा घर उजाड़ नहि लगौनिया, हाँ, तू तऽ चाहै छी कहिया हमर दुनू माय बेटा के फूट भऽ जाय। हम तऽ वएह जिए चाहै नहि। हाँ, हम तऽ वएह चाहै छी बुझलियै ले तोरे के राज कर चल छोड़ दे, चल। भनसा भात नहि करे के छोड़ दे, छै। चल। बाबू बुझा के जो। अरे जो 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 हगे दैया देखलिही तोरे कारण एते होइ छै तऽ जो तू भनसा भात कर आ नीक से रह आ तू आइ जे से एते तंग नहि हमरा कर, चल भनसा करिया जा धरि सबके की कर छै भिन कर के रहबे एकरा के, चल चल अपना और के।